झंझारपुर वाली गए झंझारपुर वाली रौबा कतहु नहि देखै छियै बुझाइए हमरा छोड़ि कऽ झंझारपुर भागि गेलै। आइ काल्हिक जनानाके तऽ देखियौ एक रत्ती झगड़ा नहि होइ छै कि घरेवलाके छोड़ि कऽ आ नैहर चलि जाइ छै। आब हम की करबै अकेले, हम की करबै आब, हम अकेले की करबै? गई बहू, गई बहू, गई बहू, गई बहू, गई, हमरा छोड़ि के कतऽ तू चलि गेलही? गई बहू, गई बहू, गई बहू, गई बहू, गए आब हमरा बसिया भात के खुएतै गैबो? गै बहू, गै बहू। रौ भाइ, रौ भाइ, की भेलौ जे दिन दुपहरिया मे ना कनै छौ? की कहियौ भाय, अपन हारल छियौ आ बहुअक मारल छियौ। की भेलौ हन रौ, कनी हमरो कह न। आइ रौ भाय, एगो बात तू कहता? हाँ हाँ, कह पूछ। तोरा बियाह भऽ गेल छौ? हमर तऽ बियाह भऽ गेल छौ। बियाह भऽ गेल? बियाह भऽ गेल छौ। आइ रो, आइ रो, तोरा कै गो बाल बच्चा छौ? ओहिमे तऽ चारि गो धिया पुता छौ, चारि गो। चारि गो धिया पुता? चारि गो धिया पुता छौ। की की नाम छौ रौ? एकटा के सोमना, बेटा के नाम हो गेलो सोमना, एकटा के मंगला आ बेटी के नाम सुखनी, एकटा के नाम दुखनी। हाँ, दूगो बेटा छौ, दूगो बेटी? दूगो बेटा आ दूगो बेटी। यो ले हमरा शौक लगल रह गेल कि हमरो एगो बेटा होइते। की कहियौ भाय, हमर बहू जे छै ने से हमरा से सब दिना मुँहे फुलौने रहै छै। किया रौ? हे, की कहियौ, 5 साल बियाह के भऽ गेल, हमरो मन होइया एगो एगो दूगो धिया पुता हेतै, लेकिन की कहियौ, ओ हमरा लग सुतबे नहि करै छै। अच्छा, तोहर बहुत छियौ कतऽ वाली से कह हमरा पहिले। हमर बहु झंझारपुर वाली छियौ। अच्छा। आ तोहर बहु कतऽ वाली छियौ? ओ हमर बहु तऽ समस्तीपुर वाली छियौ। समस्तीपुर वाली हो, ओमहर के जे छै ने, आहा, ओना के जनानी बड़ सट। हाँ, बड़ बड़ सट, सट बड़ ओना के सट, जनानी बड़ सट। हमरो मन छलै, हमरो मन छलै जे ओम्हरे करितहुँ, लेकिन की कहियौ, हमर नाना जे छै ने, ओकरा एगो छौड़ी पसन्द आबि गेल छलै। धू, आइ काल्हि के लोक छौड़ा मारे बुढ़वा तुढ़वा के बियाह देखला से बियाह करै छै। हे, हमरा बियाह से हम पहिले तऽ देखी भाय, बियाह हम से पहिले हम तऽ पहिले कहलियौ, नगद में दू पैसा कम या बेसी, भाय बियाह करबो तऽ अपना पसंद से। हाँ, लेकिन हम बूढ़ सूढ़ के बात पर चले वाला नहीं। हे, हमरा न फोटोओ नहि देखऽ देलको बियाह से भाय, पहिले। हम तऽ भाय पहिले कहलियौ। हाँ, हम कहै छलियै कि से जा कऽ आ हम अपना कनिया के, हमर बहू के हम अपने से देखबै, से हम लेकिन नहि देखऽ देलको। कहलकै कि हे, एना नहि होइ छै। आ देखी, हमर कपार जरा देलको हमर नाना रे। तोरा दहेज में कते पाइ देलको? हम दहेजक छोड़ न, बहुत सुंदर भेलै न। सुंदर छौ बहू? बहुत सुंदर भेलै न। दहेज के लोक आइ काल्हि की होइ छै? किछु होइ छै? नहि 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 नहि। बहुत सुंदर भेलै। बाप रे बाप, भोरे उठै छियौ, खेनाइ बना कऽ दै छौ। खेनाइयो? बगैर साँझ बहर दतने बगैर छोड़ै नहि छौ। खेनाइयो आर बना कऽ दै छौ? बाप रे बाप, अते सेवा करै छौ, अते सेवा नहि पूछ। खाइयो लए दै छौ? खूब भाइ, खाइए लए दै छौ। की की नहि करै छौ। रौ तोहर बहू तोरा खाइ लए दै छौ रौ? सेवा साँझ पहर। हमर एक बहू बेर हमरा कहने बगैर ककरो बगैर नहि बजै छै। हमर बहू ने हमरो नहि खाइ लए दै छै। आ हमरा छोड़ न, हमरा कनि हे हमरा शौक छलै जे हमरा माइयो बाप के खाइ लए दैतै, कहियो नहि देलकै, कहियो नहि खाइ लए देलकै। की कहियो, कपार हमर जरल छलै रे भाय, की कहियो रे। जे बात सुनै छियौ भाय, हँ हँ तऽ मोन होइए जे हमरो कनिया ओहिना रहिते। हे, हमर बहू जे छौ ने, हँ से हेतऽ से हेतऽ तक लिपस्टिक लगेने रहै छौ, आ एकोटा साड़ी वाला जे आबै छौ गाम मे, हँ हँ तऽ एक पीस लेनाइ लेनाइ छै, चाहे हमरा जतऽ से ओकरा पाइ दिअ पड़तै। हरदम खोदि कऽ फाइ खाइत रहै छौ हमरा। देखै छी, अपने फैशन मे चूर छौ आ पूरा गाम मे मशहूर छौ, आ हमरा देखी ने, हमर फैशन देखी। ए, की कहियौ, ढकने छियौ इज्जत के। ई आगू छौ ने आ पाछू देखी ने केहन छै। एकटा पिन्है लए कपड़ो नहि छौ हमरा, आ हमर बहू, बाप रे बाप, कतऽ से हमरा एहन बहू कऽ देलकौ गै बाप रे। सुन न, मजो तऽ तुहे ने लैत हेबी, कोई आन गामक लोक आबैत हेतै लै ला? दूर, की मजा लेबौ? जते मजा नहि मिलै छौ तते तऽ हमरा सजा मिलै आहि छौ। रौ, तऽ कनिया तोहर एते स्मार्ट छौ, हीरोइन जकाँ छौ, तऽ मजा जे तू नहि लैत हेबी तऽ के दोसर तेसर लै लेतै? की कहलियौ? कहलियौ ने जे हमर कनिया ने से हमरा कखनो लाइक नहि करै छै। केना लाइक करतौ? लाइके कहै छै ने? लाइके कहै इंग्लिश छै। मे पढ़ल लिखल हेतौ? हँ, ओ कहै पढ़ल छै लिखल हेतौ? धू, पढ़ल लिखल की? पढ़ल लिखल आदमी तऽ आइ काल्हि आओर बकलेल भऽ गेलो। तऽ तैं नहि कहलकै। हँ, पुरने जमाना के लोक छलै बढ़िया, जे मुरुख छलै, मुरुख छलै, ताहिके बाद मेल मिलाप से रहै छलै। अपने तू पचमा नहि पास आ बहु कर्मा बी ए पास, तऽ तैं ने लोक कहलकै हन जे मड़ुआ खेत मे कहूँ केसर खिललै हन। हँ भाय, सएह बात बुझी, सएह मड़ुआ बात। खेत मे कहूँ केसर खिललै हन। हँ, अपना तू पचमो नहि पास आ बहु जे करिहे बी ए पास, तऽ की हेतौ? भरि जीवन तू कटली अपना घास आ बहु केलही जाके बी ए पास, तऽ की हेतौ? हँ, से तऽ उठबैये पड़तौ। ई ताहिमे बात आइ काल्हिके जर जनानी और आइ काल्हिके पढ़ल लिखल छौरी। हँ हँ भाय, ई बात तऽ मानै अपना तऽ छी। भरि दिन ऐश करतौ। हँ, मरद पुरुष से पूरा काज करबै छै। हे, एगो बात कहियौ? हमर बहू जे छौ ने, हूँ से हमरा राति कऽ हूँ कए दिन हूँ प्यारो कहै छौ दाबै लऽ। हम माय बाप के कहियो नहि सेवा केलियौ, लेकिन बहू के सेवा की कहियौ, सब दिन करऽ पड़ैया। की कहियौ, परेशान भऽ गेलियौ बहू की से। करबी, कलयुग के सबसे बड़का पुण्य इएह छियै जे बहु खुश रहलो हँ तऽ बुझी सब काम खुश, सब देवता पितर खुश। आइ काल्हि के मरद पुरुष जे छै, जकर बहु के गुलाम छै, बुझी भाय तकरे जीवन स्वर्ग छै। अरे भाय, हम तऽ की कहियौ, हम तऽ गुलामे छियौ, बुझी बुझी भऽ गेल बहू तऽ के। इएह बुझी, आब गुलामे बनि कऽ रह, तऽ आब की करबो? लेकिन बड़ दुख दै छौ, ओकरा संगे हमरा रहनाइ बड़ मुश्किल लगै छौ रो भाय। की कहियौ रो भाय। रौ भाय, तोरा भेलौ कि से न कह। की कहियौ भाय, आइ भिनसर मे ने हँ हँ हमर बहू कहलकै हँ जे यौ चाय बना कऽ दिअ। हँ तऽ हम कहलियै की हँ ये, हँ सब दिन तऽ हम अहाँके बना कऽ चाह दैते छी, आइ हमर माथा दुखाइया, आइ अपने से बना लिअ ने। हूँ तऽ की कहल, देखलियौ, हूँ बाप रो, हमरा पर तऽ पहिले आँखि एना कऽ करलकौ। हम डरा गेलियौ, हम बुझि गेलियौ जे कोनो ने कोनो आइ लफड़ा हेतै। की केलकौ? हूँ साड़ी सब सबटा लऽ लेलकौ बक्सा मे, हूँ आ हम दलान पर बैठले छियौ, हूँ आ एकरा ई विदा भऽ गेलौ। आइ रौ, तऽ तू बजबै ला नहि गेली, ओकरा मनबै ला नहि अरे गेली? ओकरा हम तखनियो कहलियै, ये कतऽ जाइ छियै? हूँ। चलू ने, हमरा माथा दुखाइ छै तऽ की भऽ गेलै? हूँ। चलू, हम अहाँके चाय बना कऽ पिया दै छी। हूँ। कहलकै, रौ मुनसा, आब जे छै तोहर हम बड़ देखलियौ, तोरा बुते ठीक से ने भात बनायल होइ छौ, ने दालि बनायल होइ छौ, आँय, आ आ एकटा चायो बनबै लए कहै छियौ नीकसँ तऽ तू हम तू हमरा आइ माथा दुखाइया करऽ लगै छौ। ताहि दुआरे जे आब तू रह, पूरा घरमे असगरे रह, आब हम जाइ छियौ। आइ रौ भाय, तऽ नैहर जे भागि कऽ चलि गेलौ, तऽ नैहर जेथिन ने लोक सबके, सब झगड़ा झाँटी सबके होइ छै, लोक मनबै लए जाइ छै ने, जेथिन ने नैहर? अरे भाय, आब हम किया ने गेलियै, ओ नैहरा गेलै कि कतऽ गेलै, कखनो छौड़ा संगे चलि गेलै हमरा। आइ रौ, हँ। सुनै चकरो तकरो चलै छै किया की? ए, की कहै छह, भरि दिन हमरा हमरा लए एकोटा मोबाइलो नहि छौ। एगो एक बेर हम गेल छलियौ ने दिल्ली, तऽ कमा कऽ हम एगो मोबाइल लऽ लियौ, ओ बड़का वाला मोबाइल, हँ। बड़का वाला एना जे एना छौ, वाला जे चलबै हँ, छौ। एना एना जे उंगली से चलबैत रहै छौ से वाला। ओहि पर देखै छियौ हमरा कखनो नहि दै छौ, ओ भरि दिन उएह पर वीडियो कॉलिंग करैत रहै छौ। हे, आ हमरा देखऽ नहि दै छौ। आब ककरासँ करैत रहै छौ, अपन नहिरा करै छौ कि कोनो छौड़ासँ करै छौ, लेकिन हमरा हमरा तऽ ओकरा पर शौक होइ छलौ पहिलेसँ, पहिलेसँ, पहिलेसँ जे कोनो छौड़ासँ बात करै छौ। लेकिन की करबौ, ओकरा कहबो करै छलहुँ तऽ हमरे मारै छलै। तऽ की करबै, कह तू, कतऽ भागि कऽ गेलै से आब हम किया नहि गेलियै। एक बेर हमर बात मान, एक दिन नैहरा जाकऽ देखी, भऽ सकै छै कहूँ नैहरा चलि गेल हेतौ भागि कऽ। अरे भाय, नैहरा केना जेबै? हमर बहू तऽ जे छौ से छौ हे, हँ। हमर साउस जे छौ ने, हँ। ओकरा से 420 छै, बुझली? हे, एक बेर गेल छलियौ तऽ हमरा खाय लए दऽ देलक आ ऊपर से लगल बात कहै लए, बुझली? कहै छलै, पाहुन आइयौ, अहाँ जे छै से से कमाइ खटाइ किया नहि छियै? तऽ हम तऽ कहलियै जे हम तऽ कमाइते छियै गाममे, लेकिन अहाँके बेटी नहि बचबैए, ओकरा हम तऽ जोड़ि जोड़ि पाइ दै छियै, लेकिन नहि बचबैए, तऽ हम की करबै? आँय, सब जे बात भेलै बौआ, बिसरि जो, बुझली? तऽ की केलकौ बुझली? ओम्हर से हमर सार एलो, उ सार दारूबाज छौ, बुझली? हाथ में एतेटा डंडा एलो, हे, खाइते कला सार एक डंडा हमरा मारि देलकौ, बुझली? ताहि दिन से हम घुरि कऽ नहि जाइ छियन अपन बहू के नैहरा, बुझलहुँ? ससुरारि हम अपन नहि जाइ छी। आब जे भेलो से तऽ भेलो, आब हँ। एकेटा बात याद राखि ले। की? रघुपति राघव राजा राम, आ बहू के पावन सीताराम। रघुपति राघव आँय? राजा राम, बहू के पावन सीताराम। ई की करै छँ भाय? ऐसे की होइ आइ छै? काल्हि के तऽ इएह रामायण आ इएह महाभारत छियै। आइ काल्हि के आइ इएह काल्हि के रामायण। इएह रामायण आ हे रघुआ छै। रघुपति राघव राजा राम, आ बहु से बढ़ के नहीं कोनो धाम है। आँय? रघुपति तब तऽ हमरो राघव बुझाइए, हमरो राजा जाबऽ पड़त राम, ने। बहु के बढ़ के नहीं कोनो धाम कही। रघुपति राघव राजा राम, बहु से बढ़ के न कोनो धाम। रघुपति राघव राजा राम, बहु से बढ़ के न कोनो धाम। रघुपति राघव।